के बेटी जो ने माय मरि गेलो फुलबरिया चलि गेलो तू किया ने चलि गेली सुनै छी एहि घरमे तबे तोरा गुजारा हेतौ तू भीख मांगि कऽ लाग कमा कऽ हमरा पाँच पाँच सौ रुपया के देबही तब तऽ तोरा गुजारा छौ नहि तऽ एहि घरमे गुजारा नहि रहतौ। गै सौतीन के बेटी अखनी तक झाड़ुए मारै छी माय तऽ मरि कऽ गेलो फूल बारिया ती बिदर गेलो तूहो चल जती ने मरि जती ना आँय ई बता अखनी जे झाड़ू मारै छी आ ओ बर्तन के धोतो तोर माय उठि कऽ एतो कबर से मारे माजै लए बर्तन आँय देखी जल्दी जल्दी कर ने गे ओहिना मिलतो भात के ढेला 4 दिन नहीं दलियो खाए ला अखनी और 8 दिन नहीं देबो खाए ला बुझली कि नहीं एक महीना पे एक दिन देबो खाए ला वो देबो कि नहीं देबो कोई था नहीं छो समझली कि नहीं मैं अगर जल्दी जल्दी कर ना तो घर से निकाल के हम भेज देबो ना भीख मांगे ला। कनिया। तीन के बेटी उठ ता तोरा से काम नहीं हेतो ई ले कटोरा जो भीख मांग। कनिया, ई की देख सुनि रहल छी आ की हमरा आँखि से देखलहुँ हन? की देखलहुँ हन? की देखलहुँ हन? ई कोन हरा शंखनी चाहनी छी? हरा सकरी चार नीचे छोड़ो ना जो मांगे ना भीख मांगे जो। जाने कि हमरा जितना जिंदगी में हमर पोती जेते भीख मांगे ला आई है ए? हम एहि बच्चे के दुआरे जे छै से हम अहाँ से जे छै से अपना बेटा के बियाह केलहुँ जे हमर बड़की पुतोह लक्ष्मीनिया रहे दुनिया से चलि गेल। ते बच्चा के के जे छै से देख रेख करते, के पोसते अहाँके पालते? ओ पुतोह लक्ष्मणिया रहे तऽ इहो कुलोछनी के भेज दतियै संग में मरि गेलै रहे तऽ ओकरो बगल में के जरा दतियै। आइये। नहि हेतियै अहाँके? हाँ? अहाँ बाजै छी केहन बाजै से रहा छियै? तऽ बियाहे में कहितियै रहा कि जे हम नहि करबै गा अहाँके तऽ बाप के कहि के बियाहमे। कहलहुँ जे हमरा एगो पोती छै। हमर बाप एतऽ बसै लए कि हम एतियै ठिन बैसल लए बसै लए? हम अपन जनमल के देखबै कि एकरा देखबै? कुलक्षणी मरना गे, कहिया मरबी? जर खिया के तोरा मारि देबो न तऽ चलि जो हमरा नजर के सामने से दूर। एक तोरा हम खाय लए नहि देबो आ बुढ़िया तोरो नहि मिलतौ खाय लए एकरा ई संगे। पहिले कहू कनिया, अहाँके ई बच्चा की केलक हन? बच्चा के की जे छै से केलक हन? सिखेलक हन कि माय अहाँके सिखेलक जे बच्चा के अहाँ अथी करे ना? हमरा माय कथी लए सिखेतै? हम बुद्धू छियै ना बुद्धू, हमरा समझ ई नहि आबै बच्चा छै। हमर की केलक हन आ क्या जे छै से क्या 5 किलो आ 10 किलो खा जाइ छै? 10 जते किलो, भात दालि 5 बनबै छै किलो। सब खा जाइ छै। हैं? ई मनुष्य के हमरे कपार में रे बैठे के सौतीन के बेटी। सुनू। ई सौतीन के बेटी किया में चल गेलै? आ मार ई के कोठा बिगड़ि वाला गेलै। घर आ जुल्फी वाला बर आ ई हमरा पोतिये के बदौलत अहाँ ई घर में हैं? एलियै। पति के बदौलत? हम अपन बदौलत एलियै या बुझलियै? एते फरमाइश नहि दियौ। आँय बहुत एना ई लागैया ने तऽ एकरा संग संग अहूँ चलि जाउ भीख मांगै लए, अहूँके नहि मिलत खाय लए। ठीके लोक खा कऽ कहै। जे मोटा गेलियै, जे चारि चौखट ललमुनिया भए अहाँ गेलियै। बेटा के बियाह करै छियै, बियाही तऽ बियाही आ सघी आ बेटा के तऽ ओ सिपाहिए बनि कऽ रहत सबके सिपाहिए जे छै से बनि कऽ एतै। कल्हू मे के पेश देत। ठीके हमरा पीस पीस रहल दे छै। पीस। अभी तऽ कुछो न पीसैलो या आब पीसैतो। ई जे खा के जे कोठी जकाँ ढेंग जकाँ मोटैली या आब निकलतो। आगे धोछिया के बेटी, तोरे कमाई तोरा बाप के कमाई जे छै से हम खा के मोटे अगे मैं हमर बाप के कमाई नहीं, हमर सिया के कमाई खाइ छी। आब खइयो ना हमर सिया के ज्यादा कमाई। अथी करबी हाँ। तऽ धोछिया के बेटी बाप के बोला के तुरंत जे छै से हम एतऽ से विदागरी हमर करा बाप, देबै। बोला ना भेज के देबै। अयतो, बोला ना के अयतो। ओहिना नहीं लिया बियाह कर के छाती पर चढ़ के बाती कर देबो, समझली कि नहीं? और ई मनुष्य मनुष्य का तो मन मनुष्य का मन के बाबू कि मुड़ी लगड़ के मारि दी। हम हमरा सोझा में आबै छै तऽ हमरा हो दाता दिन का ई दुनिया देखे के चल ऐसा पहले ई बच्चा के आगू से हमरा मार के ल जा जे ई दुनिया हम नहीं देखिए, ई बच्चा के हाय, हाय, गंजन करे त हम नहीं देखिए। तू चल जो ना, नहीं देखबी। मर जो तू, टी बिदर जो ना तऽ नहीं देखिए ई कष्ट, समझली? केहन ई दोचिया के बेटी हरा शंखनी आ तो एले हमरा बच्चा के जे छै भीख मांगे ला दे। भीख तोरा भेजब अखनी भीख मांगे ल। आ गए, जल्दी जल्दी करबी कि बर्तन नहीं करबी? नहीं तू चल निकल, चल निकल हमरा नजर से। भीख मांग जो ग, भीख मांग। ई पहिले कहू कनिया, भीख मांगे ला जे कहै छियै तऽ केकरा ले एते जे छै से आ एते अन्न पानि सब उपजा के एते राज काट लगेलियै ई बच्चा ला? ई केकरा बच्चा ला? जे जेतै भीख मांगे ला तऽ लोक नीक कहत? एहि घर में हम के छियै? नौकर देखाइ दै छियौ कि रानी? रानी छियै घर के, समझली? नौकर नहीं छियै घर के। तू चल जो भीख मांगे ला। आँय? लेकिन हमर पोती ने भीख मांग सकै छै, हमर हम बच्चा चल नहि जियै। भीख मांग सकै छै। बाबू गे बाबू। भए गेलै, बस बस भए गेलै, लोर भए गेलै। कनिए देर के समय छौ। केहन धोछिया के बेटी छै। तोरा माय जे छै से एनाही तोहर भौजाइ करै छौ तोरा माय के? मैं भौजाई के बात छोड़ दे, ओतौका बात, एतौका बात कर। आँय, ई सौतीन के गे छौ? धोछिया, कहै छै कि जे लोक सतेली माय एकटा एहन होइ छै जे अपना माय से जे छै से बढ़ि के होइ छै और माय बेटी के जे छै से एकदम गंगा आँय? समान एकदम पवित्र रिश्ता होइ आ छै। हमे जे जन्म जन्मेबै तकरा हम भेज देबो ओतऽ नहर पर रहै लए कि धारमे रहै लए कि ई घरमे रहतै आँय कनिया अहाँ जे जन्मेबै ई बच्चा अहाँके की करत से पहिले कहू। की करत? अहाँके जगह की संपत्ति की अहाँके कथी हड़पि लेत? हमरा दोसर के जनमल नहि सोहाबै छै, समझली? और ई एकरा एते मोटा लगेबै, पढ़ेबै लिखेबै से सोचै छी? हम अपन जनमल के लिए अरेज के राखबै एकरा। अई अगुआ के बज्जर खसतै। कहलियै रहए कि हमर बेटा के नहि बियाह करू। अगुआ बेटा के के बज्जर खसतै। मे आ जते पुतौ पुतौ लोचना छौ, उ एक दिना जे छै से मारि डंटा से दऽ देतौ तोरा कोचना। ठीक के हमर बेटा कहलकै, बेटा के बात काटि कऽ कहलियै रे बाबू रे रे, अखनी हमे अगर मरि जेबो तऽ के देखतौ, ताहि दुआरे बियाह कऽ ले, बियाह कऽ आ ले। से समझा बुझा कऽ बियाह के ले। हम की जानले हरा संखली के बेटी। हरा सकनी तऽ तू छी, हरा सकनी ई छै। जहिया ई घर से दुनू टा निकलि जेबी तहिया साँस लेबै चैन के, समझली? निकल ने एतऽ से, निकल ने। कतऽ किया जेबै हरा संखली? जतऽ मन होइ छौ ततऽ जो, भीख मांग। एकरा ई देलियौ आ तोरा ले, हे ले थारी ले, जो दुनू दादी पोती मांगि कऽ खैह। जो निकल एतऽ से, निकल ने तऽ हम मारि देबौ हम, समझली कि नहि? हमरा ई नाटक नहि पसन्द आबै छै। जो मांग जो ग, उ जो थारी लऽ कऽ निकल। से जाइ छी खाना खाय। बाप रे बाप, आइ तऽ काजे काज। अगर निकल ने। अरे कतऽ ई निकलतै? आइ धोछे बाप के फोन कलियो हन, आबै छौ आइ सतपुरखा से तोरा भेट हेतौ। ए, सतपुरखा ए, से सुन, भेंट सुन। करा देतै। ए, की केहन भेलै? नहि की भेंट की करा भेलै? एहि बच्चा के कखनो नहि देखऽ चाहै छै, नहि खाए दै छै, नहि चैन से सुतऽ छै। कहै छै सब बर्तन सामान हैया बाटी धरल के, कहै छै जो भीख मांगे ले। हमरा ई मौगिया थारी लऽ कऽ कहै छै तू जो भीख मांगे ले। हे, हटो कर। हे तो ई घर तोरे छियै? तब के कर छियै? आँय? तोहर बाप एहिठाम बनेलका हन। फेर बाप के नाम लै छै, नीक बाप नहि के है। नाम? तोरा बाप के हम कोन चीज जनै छियै? बाप के एकटा कुछो नहि। छदाम नहि जनै छियै। जानू नहि हाँ? जानू, ऐसा हमरा मतलब नहि छै। भरि दिना खून पसीना के अथी से जे छै परिश्रम से हम बनेलहुँ ई घर। ए, आ एकरा तू अपन बुझै छह, एकरा दै छह थारी, एकरा दै छह बाटी। हाँ। हमरा कोन अभाव? अहाँ के देब दक्षी। हमरा देबह डेगची? हाँ। हमरा सुनै छियै? डेगची देबह? हाँ। हे, हम तऽ एहन के साइन देबह जे केओ ने सैत नहि हेतह। बाप रे बाप, आँय? हमरा सैत आ तोरा देबह? घरो वाला के सैत देबह हम। घर वाला के के सैत? अखनो हम घर एतेक वाला के ताकत सैत? रखै छियै, सबटा संपत्ति हमरा नामे घर छै। वाला के की? बुझलह कि ओहि नहि? दिन में कहे हमर बेटा कहलकै जे माय के हम नहि बियाह करबै, अहूँ कहियो नहि करबै बेटा हाँ, बियाह। हाँ, हाँ। दुनू बाप बेटा के हम बात काटि के हम कहलियै जे आनै छियै एगो पुतोहु जे हमरा पोती के देख। अच्छा चुप, तू की बाजै छह? तोरा हम कहने रहियो ने ई बात गई, सोचि के कनिए विवाह करी, ई दोसराक बेटी छियै। अरे ओकरा हम ओना ही पोसि लेबै, हमरा कोनो जरूरी नहि यऽ। कोनो जरूरी बढ़िया नहि रहै, कन्या कथी देख के लए कही करियै, भीख तऽ गेलै मांगै लए। अपना बहिन के कहै लए, फलां कहै जे नहि एकरा माय नहि छै, एकरा ई नहि छै। माय नहि छै। तोहर गलती नहि छौ। हम की जाने गेली हरा शंखनी के बेटी। हरा शंखनी बच्चा के आयल बेटी नहि ले। छियै। फेर मुंह के बंद केने रहत। मुंह का कथी बंद करबै? कथी लए मुँह के बंद करियै केने। जे हमरा हमरा उखाड़ल खाड़ हे, छै। एखनो हमरा एते ताकत यऽ। हमरा से नहि मिलतै। हे, एखनो हम एखनो दू बोर संपत्ति बना सकै छी हम। दुइ बोर हमरा तोरा संपत्ति। से के पैसा नहि चाही। सेह के पैसा हैं? नहि चाही। हमर घरवाली भीख मांगत? हमर एहन सुंदर पति भीख मांगते? नहि, हैं? भीख नहि मांगते तऽ आ कथी तू के पलंग देतै तोड़बह? खाय लए? तू पलंग तोड़बह? आ जाउ ने कमा के देबै खाय लए। जाओ ने कमा के, अपना बाप के फोन कर। बाप के फोन किया कर। बाप के तऽ फोन कऽ देलियै हँ। कहलखिन समधिनी हमरा जे छै से बोखार लागल यऽ, उठे नहि होइए, की करे हमर बेटी? ओना ही मुँहक जोर छै, अहाँके जे मन हैत से ओकरा जे छै से अपना घर से निकालियो चाहे जे करियौ। नहि, फेर फोन कर। बुखार की लागल छै फोन तऽ लागल छै। हमर एहन बाप समस्या एहिठिना नहि तऽ तोरा आरके डरिया पर मुतै लए। ओकरा फोन की बुझलियै? करबै रे मर्दावा? चुपचाप एकरा जे छै से बस मरद छी कि की छी, हमरा वैल्यू नहि छै तऽ मरद छी कि मौगी छी। तुरंत एकरा रास्ता धरा दे, बात नहि तऽ के ठीके बेग धरा कहै या छी। चलि जेतै। ई की छी कथी गामा? फुसुर फुसुर ओतऽ करै छी? है तू गामा, है सुन, तू गामा पहलवान नहि छह, बुझलह? गामा पहलवान नहि तू छियै तऽ अखन की बेग करबह? ले आ हमरा घर से जाई। हमर घर छी, हमर बान्हल छी। बेग जमीन लए हमरा नामे ये। अच्छा। बुझलह? बेग लए कऽ हम जेबै? आ जँ हमर- बेग नहि, तोरा आरके एतऽ से निकालबै। जो बुझलियै? हमर बेटा हमर बात नहि सुनते तऽ हम ओकरो निकालबै घर से, बुझलह ने? हे हे, तू भेग नहि राख। जो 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 जो, हे, राख राख बाटी राख। तोरा भीख में हे इंजीनियर कलेक्टर बनते रे, इंजीनियर कलेक्टर बनबे। हे, तोरा हिया फटता। हे, तोरा हिया फटता। हमरा छुइ नहि सकै छी। धर, धर, रास्ता से देख वही उठावा रास्ता जे चलि कहै छियौ देखो। बेग हम नहि उठेबै, हम अहाँ ससुर सब निकलू एहिठिन से। हम ससुर छियौ। ससुर हमर छियै तऽ बात के हमरा की मानऽ। करबै? कलेक्टर तऽ नहि छियै। अरे एकर पंचायती हेतै ताहिके बाद तोरा बजेबै। पंचायती? एकर पंचायती पंचायती? कोन भाई दादी सब, कोन बहमा के पोता सब आबै छै हे, पंचायती करे लए? बोलू। आइ तोरा जे बेटा बेटी नहि हुआ तऽ जेबहक ओहि मंदिर, ओहि मंदिर छिछियाइ लए। एहि हाँ, सोन बेटा सनक बेटी तोरा नहि। भगवान देलखुन है, कनि एकरा एते दिमाग में रखबह कि नहि हमरे छी। सोचै छै छी हमर। अरे, अरे, हरा शंखनी कहै छै जन्मायल बाल बच्चा हाँ, कहो। आ बान्हल घर किस्मते वाला। वाली के मिलै छै। ए, किस्मत हमर तोहर होइने किस्मत छै। फूटल छौ। फूटल नहि छै हमर, किस्मत जागल छै। हे। तोहर के किस्मत फूटल हे छै। हे हे छै। एकर माय बाप की खा के जन्मे नहि रहै? की खा के जन्मै छै? हम एते नहि बुझल छै। चली जो, जाहि एहन रास्ता से सुन्दर तऽ ओहि केओ जे छै से हम्मे नहि जेबै जे तकरे रास्ता फिरै से छै। एलियै। फैसला हेतै तऽ फैसला करू। बाप के लऽ हँ, कऽ तऽ अइहे। जाउ ने किया भाय। बाप के लगेबै? अरे तू एगो काज कर, तू एकै महीना रहिए तोरा बाबू के संगे हम। अच्छा। तोरा हम जे गाड़ी कहबह तै गाड़ी पर अनबह, भाय के हम अनबह। बाप भाय संगे नहि जेबै। नहि नहि नहि, बियाह कर। जकरा फेक, बोलबै के छै हमर बैग बोलबू। टैग नहि फेक, हम तोरा हमरा डंटा उठबऽ पड़त।